नमस्कार, आईपीएल पूर्वावलोकन में अहाँ सबके स्वागत अछि। आइ छै गुरु वर्सेस चेला, यानी कि धोनी वर्सेस पंत। धोनी अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से तऽ रिटायरमेंट लऽ लेला है, मुदा एखन तक आईपीएल से नहि लेला है। की हेतै, की बुझाइए? पिछला सीजन चेन्नई सुपर किंग्स के लेल बहुत बढ़िया नहि रहलै। पहिला बेर टीम प्ले ऑफ में पहुँचऽसँ रहि गेल, मुदा श्रेयस अय्यर के कप्तानी में दिल्ली के टीम बहुत बढ़िया प्रदर्शन केलक, फाइनल में पहुँचल। हालांकि फाइनल में चैंपियन मुंबई इंडियंससँ हारि कऽ ओ बाहर भऽ गेल। आइ हमरा तऽ बुझा रहल अइ जे गुरु पर चेला जरूर भारी पड़तै। अहाँ सबके की बुझाइए? अपन राय कमेंट कऽ कऽ जरूर लिखू आओर I P L के मैथिलीमे विश्लेषणके लेल खेल मैथिली पर आबैत रहू। धन्यवाद।